अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी संसद पुनः स्थापना क अखनुक समस्या समाधान नहीं हैत कहलनि वरिष्ठ नेता राजेंद्र महतो संबंधी समाचार सँ। जनता समाजवादी पार्टीक वरिष्ठ नेता राजेंद्र महतो संसद पुनः स्थापना क अखनुक समस्या समाधान नहीं हैत बतौलनि। संसद पुनः स्थापना वा चुनाव जे होय मुदा एहि सँ फेर प्रतिगमन हैत तर्क करैत समस्या के स्थायी समाधान खोजय पड़बाक आवश्यक रहल बतौलनि। रिपोर्टर्स क्लब नेपाल बृहस्पति दिन काठमांडू में केने साक्षात्कार में महतो संसद पुनः स्थापना आ मध्यावधि चुनाव दुनू संभ्रांत सबके स्वार्थ रक्षा के एजेंडा भेल बतौलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली प्रतिनिधि सभा विघटन करा कऽ प्रतिगमन केने महतो के कहब छलनि। देश के सब महत्वपूर्ण एजेंडा के फास्ट ट्रैक में राखि कऽ बनाओल गेल उल्लेख करैत सब जनता अपन महसूस कर नहीं सकल बतौलनि। देश में 7टा संविधान बनाओल गेल आ बेर बेर कू भेल महतो के कहब छलनि। प्रधानमंत्री ओली के श्रीपास महाराज धीराज केपी ओली कहैत चोर ऊपर चकार केने आरोप लगौलथि। यो ओली प्रचण्ड को को थियो संविधान बनाउने? देउपाजी कोइरालाजी हुनुहुन्थ्यो त्यति बेला प्रतिनिधि, काङ्ग्रेस एमाले माओवादी प्रतिगमन त गरे हो। त प्रतिगमन गर्ने यिनीहरूको संस्कार र स्वभाव भइसकेको छ, किनभने स्वार्थको लागि संविधान बनाउँछ र त्यो स्वार्थ पुरा नभएपछि संविधानलाई कुल्चिने, संविधानमाथि प्रतिगमन गरिहाल्ने त्यो चाहिँ पहिलेदेखि हुँदै आएको। अब हुँदा हुँदै अब अहिलेको ओ चुनाव समस्या के समाधान कर नहीं सकत धारणा सेहो रखलनि। आब हम सब बहुल राज्य स्थापना क स्थायी समाधान निकालब ओ बतौलथि। हुलाकी सड़क आयोजना अंतर्गत सप्तरी के डाकनेश्वरी नगरपालिका 6 स्थित कठौना पातो लिंक रोड में पड़बला खड़क नदी में करब कहल गेल पुल निर्माण कार्य भारतीय सुरक्षा कर्मी के अवरोध के कारण विगत 1 महीना से बंद भेल अछि। सुरक्षा के सवाल कहैत भारत के मधुबनी जिला अंतर्गत करियोत स्थित एसएसबी अपना सबके एहि विषय में भारतीय सरकार के दिस से कोनो जानकारी अथवा निर्देशन नहीं एला सँ तत्काल निर्माण कार्य रोक कहलाक बाद काज अवरुद्ध भेल अछि। अपना सब सीमा क्षेत्र से 195 मीटर मात्र के दूरी में रहल आ पुल निर्माण सुरक्षा संघ समेत जोड़ल गेल विषय अछि कहैत निर्माण स्थल में पहुंच कऽ एसएसबी के टोली 1 महीना आगुए कहलाक बाद निर्माण कार्य रोकऽ पड़ल। हुलाकी राजमार्ग योजना कार्यालय इटहरी के इंजीनियर आशुतोष कर्ण बतौने छनि। 112 मीटर लंबाई तथा 11 मीटर चौड़ाई के उक्त पुल निर्माणक ठेका 18 करोड़ 33 लाख रुपया में काठमांडू स्थित इलाइट कंस्ट्रक्शन प्राली पौने अछि। भारतीय गांव करियोत आ नेपाल दिसक बासिन्दा सहमति जनौलाक बाद नेपाल सरकार ठेका लगौने साइट इंजीनियर समेत रहल कर्ण बतौलथि। स्थानीय सबके कहब अछि जे नेपाली भूमि में भऽ रहल निर्माण कार्य में भारतीय सुरक्षाकर्मी हस्तक्षेप करब अनुचित नहीं अछि। स्थानीय सब सीमावर्ती भारतीय गामक बासिन्दा समेत बैस कऽ विमर्श कऽ पुल निर्माण में कोनो अवरोध नहीं करबाक सहमति भेल बतबैत अचानक भारतीय सुरक्षाकर्मी अवरोध करब बुझल जा सकैत अछि बतौने छथि। यो खरक खोलाको पुल निर्माण कार्यमा के कठिनाई र बाधा भएको छ? यसमा उताको एसएसपी जवानले हाम्रो भूमिमा हो भनेर रोक बाधा अर्चन गरिएको छ। यो खरक नदीको पुल निर्माणमा अब के बाधा भएको छ? खास बाधा यहाँ हुनु नपर्ने, यहाँका सिआरपी भारतीय मूलका साथीहरूको उसमा के भन्छ उहाँले नै अवरोध गरिराख्नु भएको छ। खास मैले यहाँ पब्लिकबाट केही अवरोध छैन, जनसहभागिताद्वारा हामी दुवैतिरको सहमतिमै बनिराखेको पुललाई अवरोध गर्ने उहाँहरू सिआरपीका केही साथीहरू इन्चार्जहरूले यस्तो काम गर्नुभएको छ। यो खरक नदीको पुल निर्माणमा अब के कठिनाइ भइरहेछ, यहाँ किन रुकावट भएको? यो निर्माण दुवै देशको जनता सहभागिताबाटै निर्माण गर्न नेपाल सरकारले निर्माण गर्न लागेकै हो। हालमा आएर भारतीय सीमा सुरक्षा बलका जवानहरूले यो यो पुल बनाउनु हुँदैन, यो हाम्रो सिमानाभित्र पर्छ, जबरजस्ती गरेको, जबकि त्यो सिमाना उहाँको सिमानाभित्र पर्दै पर्दैन कुनै पनि। यो हाम्रो नेपाली भूमिमा बन्दैछ, हाम्रो नेपाली भूमिमा खास गरी। यो खरक नदीको पुल निर्माणमा के बाधा अडचन भइरहेछ यहाँ? यो खरक पुलको निर्माणमा बाधा अडचन चाहिँ के भएछ त्यो क्लियर भएको छैन, तर उताको एसएसबी जवानहरूले आएर यहाँ रोकिदिएछ हाम्रो सीमामा पर्छ भनेर। तर सीमा हाम्रो एकदम टाढा छ, उता लगभग 200 मिटर टाढा छ। हाम्रो यो जुन टाइममा लेआउट भयो त्यो टाइममा लेआउट भएको पुलदेखि 100 मिटर लगभग हाम्रो सीमा उता यो हाम्रो नेपालको भूमिमा पुल निर्माण भइरहेछ, भूमिमा पर्छ। पुलभन्दा 100 मिटर अगाडि अझै हाम्रो सीमा छ। एम्हर सीमावर्ती भारतीय गांव करियोत के सत्यनारायण यादव सेहो दुनू पक्ष के गामवासी सबके संयुक्त बैसार बैस पुल निर्माण में मदद करबाक प्रतिबद्धता व्यक्त भेल बतबैत अचानक एसएसबी निर्माण कार्य रोकब उचित नहीं भेल प्रतिक्रिया देने छथि। काज रोकल गेल विषय में मधुबनी जिला के डीएमएस संघ समेत वार्ता का आवश्यक पहल भ रहल सप्तरी के प्रमुख जिलाधिकारी शंकर हरि आचार्य बतौने छनि। ओ एहि बारे में गृह मंत्रालय के जानकारी कराबि चुकल परराष्ट्र मंत्रालय मार्फत दुनू देश बीच विमर्श भ क पुल निर्माण कार्य जल्दी आगू बढ़त विश्वास व्यक्त केने छथि। जलेश्वर नाथ महादेव मंदिर क्षेत्र के संरक्षण के लेल आंदोलनरत युवा सब 10 दिन भीतर स्थानीय सरकार मांग पूरा नहीं केलक त काठमांडू केंद्रित आंदोलन करब चेतावनी देने संबंधी देखिए एक रिपोर्ट। जलेश्वर नाथ महादेव मंदिर क्षेत्र के संरक्षण के लेल आंदोलनरत युवा सब 10 दिन भीतर स्थानीय सरकार मांग पूरा नहीं केलक त काठमांडू केंद्रित आंदोलन करब चेतावनी देने अछि। बृहस्पति दिन जनकपुर धाम में पत्रकार सम्मेलन के आयोजना करैत युवा अभियानी सब मांग पूरा नहीं कयल गेल त सिंह दरबार आगू रिले अनशन स आमरण अनशन बैसब कई चेतावनी देने छथि। विभिन्न 6 सूत्रीय मांग रखैत जलेश्वर महादेव मंदिर एवं उमा महोदरी शक्तिपीठ सेवा समिति तथा संरक्षण विकास परिषद के आयोजना आ 4टा स्थानीय युवा क्लब के युवा सबके संयोजकत्व में बीतल पूस 9 गते से दैनिक 12 घंटा के दर से रिले अनशन करैत आयल युवा सब 20 गते अनशन तोड़ने छल। संघीय सरकारक शहरी विकास मंत्री प्रभु शाह अनशन स्थल में पहुंचकर मांग सब बारे चाँख रखैत समाधान के लेल पहल करबाक प्रतिबद्धता जाहिर केलाक बाद युवा सब अनशन छोड़ने छल। सिंह दरबार के अगल बगल में हम सब रिले अनशन और आमरण अनशन हम सब शुरू करे जा रहा छी। 10 दिन के बाद अगर सुनवाई नहीं कल 10 दिन में हमर सबके जलेश्वर नगरपालिका अगर हाकिम और ओतऽ के लगायत वार्ड अध्यक्ष सब अगर कोनो भी स्थानीय तह से अगर हमरा सबके आगे अगर सहयोग नहीं मिललै तऽ बाध्यता ई स्थानीय सरकार के विरोध में और मंदिर के विकास के लागि हमसब केंद्र सरकार के लगन जाके ओहिठाम धरना कार्यक्रम होइ, अनशन कार्यक्रम होइ, आमरण अनशन कार्य रिले अनशन कार्यक्रम होइ, आमरण अनशन कार्यक्रम होइ, हमसब ओहिठाम संचालन करे जा रहल छियै। नमस्कार। समितिक अध्यक्ष अमरदीप शाह के अनुसार मंत्री शाह मंदिर क्षेत्र के समग्र विकास आ संरक्षण के लेल पैकेज में बजट आबऽ जकाँ डीपीआर बना कऽ अनबाक लेल सेहो कहने छथि। मुदा जलेश्वर के मेयर के विकासक बात कहलाक बादो कोनो सुनवाई नहीं कऽ रहल छथि। हुनक अनुसार मंत्री शाह नीक डीपीआर बना कऽ अनलक तऽ बजट के कमी नहीं होबऽ देब प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। पत्रकार सम्मेलन में जानकारी दैत शाह बेर बेर नगरपालिका के मेयर रामशंकर मिश्र आ हाकिम के डीपीआर के लेल प्राविधिक खटाबऽ लेल कहलाक बादो नहीं मान रहल उपराग देने छथि। विकास के योजने नहीं वैसन तरीका से मतलब अभी तक अपन परिचय मेयर सर और नगरपालिका के हाकिम जी वैसन किस्म से अपन परिचय व्यक्त कर रहल है। और एहिमे हमसब आब की करू नहीं करू, हमसब तऽ रिले अनशन तऽ करले छी और विकास के लागि हमसब से एगो दृढ़ संकल्प हमसब से लेले छियै जे हमसब एगो जलेश्वर महादेव मंदिर के एगो जे हमसब विकास के लागि अभियान जे हमसब शुरू करले छियै तऽ एहिमे हमसब फेर पिछाड़ी हटैके तऽ बात तऽ नहि होइ। तऽ ओहिके लागि हमर साथी भाई और जे हमर सबके जलेश्वर नगरवासी के और जे हमर सबके समिति के जे सब कोई के निर्णय भेल यऽ कि हाँ आब एकरा अगाड़ी के मोड़ देल जाय तऽ ओहि मोड़मे पत्रकार सम्मेलन करिते हुए और 10 दिन के ही लागि 10 दिन के स्थानीय सरकार के टाइम हमसब देवे के लागि ई सूचना सबके कर्मचारी सबके मेयर सर सबके कान में जाय और सबके कान में 10 दिन के अंदर में अगर हमर सबके जे मांग है ओहि मांग के तह मांग तऽ एहिमे और भी मंत्री सब और भी अपन नगरवासी सब सब कोई के एगो स्वभाव है कि धर्म प्रति सबके एगो अपन धर्म प्रति सबके आस्था रखले है और एहिमे बहुत आदमी सहयोग कर रहल है, लेकिन बहुत आदमी सहयोग करते हुए जब तक स्थानीय सरकार ओ सब आगू घुसकौने 6 बुंदे मांग अंतर्गत मंदिर के चोटी खसवाक अवस्था में रहला सँ पुरातत्व विभाग के निर्देशन अनुसार प्राचीन मौलिकता बचाव जेका मंदिर के पुनः निर्माण आ संरक्षण कयल जाय। ऐतिहासिक प्रमाण अनुसार मंदिर के नाम में रहल 275 बीघा जमीन के खोजबीन कयल जाय। पुरातत्व विभाग संघ के प्राविधिक सहयोग में ई मंदिर आ एतुका वृक्ष, बरगद, शिव गुफा, पूजनीय पाथर सब के अनुसंधान क क ओ महत्वपूर्ण संपत्ति सब कतेक पुरान अछि कहि प्रमाणित कयल जाय। शक्तिपीठ आ महालिंग के बारे में विभिन्न पुराण में समेत उल्लेख रहला सँ स्थानीय, प्रदेश आ केंद्र सरकार भारत के समेत विशेषज्ञ सब संग मिलकर अनुसंधान क क महालिंग आ शक्तिपीठ के ऐतिहासिकता औपचारिक घोषणा कयल जाय। मंदिर आ शक्तिपीठ के संरक्षण संवर्धन के लेल जलेश्वर महादेव मंदिर एवं उमा महोदरी शक्तिपीठ सेवा समिति तथा संरक्षण विकास परिषद गठन भ चुकला सँ तीनू तहक सरकार सँ परिषद के आधिकारिकता आ वैधानिकता प्रदान कयल जाय तथा वाटर लाइट तथा अन्य लाइट सब के सहारा में ऊपरे से जल भीतर रहल महालिंग देख सकबाक वातावरण बना क मंदिर के अधीनस्थ रहल चारूटा ऐतिहासिक पोखरि सबके ठेका पट्टा मुक्त करा क सौंदर्यकरण के संगे पार्क के रूप में पर्यटकीय हिसाब से विकास कयल जाय लगायत के मांग सब रहल अछि। संसद विघटन विरुद्ध में नेकपा प्रचंड माधव नेपाल निकट विद्यार्थी सब काठमांडू के नया बानेश्वर स्थित निषेधित क्षेत्र में प्रधानमंत्री पुतला दहन केलक अछि। संसद विघटन विरुद्ध चरणबद्ध आंदोलन के घोषणा केने अखिल आबद्ध विद्यार्थी सब बानेश्वर में प्रधानमंत्री के पुतला दहन केने छथि। मीन भवन के कॉमर्स कैंपस से प्रदर्शन करैत बानेश्वर पहुंच के ओ सब पुतला दहन केने छल। विद्यार्थी सब पुतला दहन केने लगले प्रहरी हस्तक्षेप केने छल। ओहि लगले ओ सब कैंपस बाहर सेहो प्रधानमंत्री के पुतला दहन केने छल। तहिना बृहस्पति दिन काठमांडू के प्रदर्शनी मार्ग में सेहो विद्यार्थी सब प्रधानमंत्री के पुतला दहन केने छल। रत्न राज्य लक्ष्मी कैंपस से प्रदर्शन करैत ओ सब प्रदर्शनी मार्ग में पुतला दहन केलक। ओहि क्रम में प्रहरी हस्तक्षेप केने छल। प्रदर्शन में विद्यार्थी सब संसद विघटन असंवैधानिक भेल कहैत निरंतर आंदोलन करबाक बतौने छल। आन्दोलनमा यहाँ देशमा चाहिँ कम्युनिस्टहरूले र सम्पूर्ण दलहरू लागेर प्रजातन्त्र ल्याएको प्रजातन्त्रमाथि उहाँले आफैले हिजो झापाबाट चप्पल लगाएर काठमाडौँ आएकोमा एउटा केपी ओलीलाई आज उहाँलाई चाहिँ एउटा महाराज बन्ने चाहिँ कताबाट उहाँलाई महाराज बन्ने कुन शक्ति केन्द्रबाट एउटा हौसला आयो र त्यसैमा उहाँ फस्नुभयो। र प्रधानमंत्री ओली के सिफारिश में राष्ट्रपति संसद विघटन के निसंग विभाजित भेल पुष्प कमल दाहाल माधव कुमार नेपाल समूह ओली के उक्त कदम के विरुद्ध दोसर चरण के आंदोलन में रहल अछि। नेपाल में बृहस्पति दिन थप 412 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 2,63,605 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 4 गोटे जान गुमाउने छथि त हाल धरि 1,903 गोटे नेपालक कोरोना कारण मृत्यु भेल अछि। नेपाल में थप 483 गोटे नीक भेल छथि त हाल धरि 2,56,644 गोटे नीक भेल छथि। हाल 5,058 गोटे आइसोलेशन में रहल अछि त 342 गोटे क्वारेंटाइन में। हाल धरि नेपाल में 19,64,160 टा पीसीआर कयल गेल अछि। सरकारी स्वामित्व के राष्ट्रीय वाणिज्य बैंक संचालक समिति के अध्यक्ष में अर्थ मंत्रालय सह सचिव धनीराम शर्मा चयन भेल छथि। वाणिज्य बैंक संचालक समिति के बैसार से शर्मा के अध्यक्ष चयन कयल गेलनि। आ नेपाल राष्ट्र बैंक के गवर्नर महाप्रसाद अधिकारी शपथ तथा गोपनीयता के शपथ शर्मा लेलथि। शर्मा अर्थ मंत्रालय के प्रतिनिधि के रूप में वाणिज्य बैंक संचालक समिति के सदस्य छलथि। तत्कालीन अर्थमंत्री डॉक्टर युवराज खतिवड़ा, उप प्रधानमंत्री ईश्वर पोखरेल के समधि प्रा डॉक्टर उपेंद्र कोइराला के वाणिज्य बैंक संचालक समिति के सदस्य नियुक्ति केने छलथि। आब आर्थिक समाचार। पुस 25 गते शनि दिन सेहो बैंक तथा वित्तीय संस्थाक शाखा के कार्यालय खुला राख नेपाल राष्ट्र बैंक निर्देशन देने अछि। चालू आर्थिक वर्ष के 6 महीना समाप्त होबय लगला से राजस्व बुझौनिहार के भीड़ के ध्यान में रखैत राष्ट्र बैंक राजस्व कारोबार करबला बैंक तथा वित्तीय संस्थाक शाखा सब शनि दिन सेहो खोलल निर्देशन देने अछि। तहिना नेपाल क्लियरिंग हाउस सेहो खुला रहत, त्या पूर्णकालीन सेवा के दिन में जहिने सेवा लेबऽ सकबाक राष्ट्र बैंक जनौने अछि। अब एकटा अंतर्राष्ट्रीय समाचार। अमेरिका के राजधानी वाशिंगटन में रहल संसद भवन में राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप समर्थक केने आक्रमण के कारण ओहि क्रम में 4 गोटे प्रदर्शनकारी मारल गेल अछि। वाशिंगटन पुलिस थप 3 गोटे प्रदर्शनकारी मारल गेल पुष्टि केने अछि। प्रहरी के अनुसार एक महिला के प्रदर्शन के क्रम में मृत्यु भेल अछि त अन्य 3 गोटे के इलाज के क्रम में। प्रहरी के अनुसार अखन धरि प्रहरी 52 गोटे के पकड़ाव क चुकल अछि, जाहि मध्ये 47 गोटे के कर्फ्यू तोड़ने आरोप में पकड़ल गेल अछि। संसद भवन भीतर प्रहरी के गोली लागि कऽ सान डिएगो के एस्ली बेबिट के मृत्यु भेल अछि। अमेरिकी संचार माध्यम के अनुसार ओ अमेरिकी वायुसेना में समेत काज केने महिला छथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति कदियल सेवाक आज्ञा देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।